निकल निकल। घर में केना घुसल रहै छी हैं? घर में केना घुसल रहै छी? किया एना करै छै कनिया? किया किया एना एना करै करै छै हमरा तू? एक हम सए दिन तोरा कहलियै हन जे दलान पर तू बैठल रहिए चुपचाप, अगर खाय लए दिअ तऽ खा आ नहि दिअ तऽ नहि खा, लेकिन तोरा हिम्मत केना भला कि तू घर में घुसि कऽ आँय, आ ढूढ़िया लड़ि कऽ- अरे ढूढ़िया बाप। लड़ि कऽ- ढूढ़िया लड़ि कऽ- ढूढ़िया लड़ि कऽ खाइ छै। ढूढ़िया लड़ि कऽ खाइ छै, ढूढ़िया लड़ि कऽ आँय। बाप कमा कऽ दऽ गेल हन बाप मरला हा तहिने हिजा वाला तहिने। तो हमरे बाप ने ते कमा कर रखल के ते फेर अरे जा जा जा। फेर बजबै, फेर बजबै, फेर बजबै, आँय? बाप कमा कऽ रखलक बाप तऽ जो ने कहीं मरला हा बाप के देतौ जो। कैसे मारा से टांग में दर्द करे नहीं मारा। टांग दर्द करै छै, दर्द। ऐठ दै छै ला ला ऐठ दै छै साला। मरबो नहि करै छै मरकी वाला, मरबो नहि करै छै। एते ले दुनियामे हेजा मरकी टुनकी आबै छै आ तोरो ले नहि एतौ, तोरो ले नहि आबै छौ, नहि आबै छौ, नहि आबै छौ तोरा ले, नहि आबै छौ तोरा ले रे सारा धुआ रे। आँय बाप रे बाप, जखनी अंगना अयता तऽ चोर जगता एने देखता ओने देखता, सूट से घुरि कऽ करिया। घुरिया पसारैत रहता। कहियो बुझै छ जाहि दिन हमरा बेटाके पता चलि जेतै आँय, तऽ हमरा की हाथ पैर तोड़ै छै तोरा तोड़ि देतऽ। हँ। अच्छा ओ नौबत जिंदगी में नहीं एते जे तोहर बेटा ई चीज देखतो और हमरा मरता और तोरा मन खुशी होतो, तोरा मन खुशी होतो। हाँ ना, ई दिन कहियो नहीं आबऽ देबो, कहियो ना। मुँह तो होइया। जा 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 जा। देख एक बाबू? सए दिन बाबू के कहै छै जे सरिया के चलल करू। की भेलै अहाँ बाबू? तऽ एगो बात हमर सुनै नहि छी। अरे भेलै की, केना गिर गेल? गिर गेलै चश्मा, बुझाइया देखै छियै खराब भऽ गेलै। कए बेर कहै छै एकरा शीशा बदलि ला, चलल नहान, हम चश्मा बनवा दै छियै चाहे आँखि बनवा दै छियै। अहाँ आइनो आँय? तऽ दऽ सकै छियै दोसर बाबू। ल। सरिया के चलल करथिन, बूढ़ सूढ़ भेलखिन आँय? आराम से चल ना, कोनो चीज के दिक्कत होई है तो तू हमरा कह ना। आँय, कोन जाइ छै धरफड़ा के, कोनो चीज खेनाइ पिनाइ के दिक्कत होइ छै? ना। नहि। हाँ। बाबूजी। हँ। नहि ने दै छियनि दिक्कत? नहि। हाँ, पूछियौ ने। देख, भगवान एहन पुतहु तऽ सबके दे कि एते तोरा मानदान करे है, जते वो अपना बाप के नहीं मानदान करे छले ना तेते ससुर के मानदान करे है। हमरा गर्व है अपना बहू पर, बुझलह? देखियौ। एहन बहू भगवान सबके दे। उ बाप हमरा जन्म देलकै। हाँ। आ पोस पाल के नमहर केलकै, आब तऽ सारा जिंदगी इहे बाप के घर में ने हमरा कटतै। से बात तऽ ठीके मानबै कहै नहि छी। तऽ केना? देखा देखला देखा एकर सोच देखला बाबू। बाबूजी। आँय? कहियो टेंशन नहि लेथिन ई। नहि। समझ गेलखिन ना? नहि नहि कनिया, टेंशन कथी के लेब? हाँ। हाँ। आ टेंशन तू कथी के लेबह? आँय? जेकरा पास बेटा है कमाए वाला, पुतोह रहते घर में, खाय जेकरा लए नहीं करै छै दैते ने। छ। हाँ, जखन ई अबै छै। मोन हेतनि से हाँ। कहथिन, रंग बिरंग के गर्मे गर्मे हम एकदम से निकालने जेबै ना धिपले हाँ धिपले से तऽ सेकने। दै छ। हाँ कनिया। कहलिया की बाबू, अथी कथी कहै छै ओकरा, च्यवनप्राश। हाँ। तऽ च्यवनप्राश कहलियै हम एकटा बड़का डिब्बा आनि दितियै, खेबा तऽ कनि हड्डी मजबूत रहता, देह में कनि ताकत रहता। बुझा शरीर में, हाँ। च्यवनप्राश नहि, आधा लीटर 1 लीटर के दूधो दियौ गाय के जे हड्डी मजबूत हेतै। हाँ, सेहो कऽ ओतबी देबै। नहि, बोनबिट्टा आनि देबै, बुझलियै? हॉर्लिक्स के डिब्बा सेहो आनि देबै संगे संगे, बाबू खैथिन कि नहि बाबू? हाँ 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 कनिया। अच्छा ठीक है, जा जा, खाना पीना खेल हा? आँय? भोजन खेल हा? हाँ, अखनी खेलखिन। हाँ। अखनी खेलखिन। खेलियै। खेलिए ना? खेनाइ में नहीं दिक्कत करिए। देखा, अन्न खेबा शरीर अन्न में शरीर में लगता तखन ने बर्दाश्त करबै। हाँ, बर्दाश्त की तब ना झेलबह। हाँ, चलबह, हाँ, जा। कतौ टहले ला नहि जाथिन, दलानी पर बैठल रहथिन, ठीक ना? आ कनि जा। काल में फेर हम खाय ला लऽ कऽ आबै छियै। हाँ, जा, बथन पर नहीं होते तऽ पहुँचा देबी। हाँ। कहली कि बाबू पर ध्यान रखबै, देखै छी कते बूढ़ भेल जाय, बुढ़बाके टेंशन हमरो होइत रहै जे कखनी की होतै, सता रंगके बीमारी छै बुढ़बाके शरीरमे, तऽ चिन्ता से हमर देह गलैत रहै, सोचैत रहै छियै एकरे बारेमे। ठीक अहाँ टेंशन लैत रहै छी। जो बूढ़ शरीर भेलै, सब चीज कमजोर भेलै, तऽ ओहिना ने मान के चलू आब बीमारी धरतै, से किछु बात हेतै, नहि, चाहे मरि जेतै। तैयो एकरा खिया पिया के रखू। हम तऽ अगना घरमे नहि रहै छी जे हम देखै लए या बाबू खेलकै कि नहि खेलकै, लेकिन अहाँ ओकर जे ने बढ़िआँ से ख्याल रखल अहाँ करू। की जेना हमरा पर भरोसे नहि यऽ। नहि, से तऽ अहाँ पर विश्वास या भरोसा है कि जते अहाँ ख्याल रखत ओहि बाबूके ने ओते कोइ नहि रखत। चल, अहूँ खा लेब, चल। चल आउ। घंटी बुढ़बाके जे मारै छै ओकर पुतोह, बड़ दुख दै छै। कतऽ छै कनिया? काकी। हँ। कहलियै गोर लागै छै, कतऽ गेल छलखिन? खूब नीके रह। जे चलि जाइ छियै बूढ़ सूढ़ छै कोनो कोनो घूमै फिरै लए चलि जाइ छियै। तऽ केकरा की भेलै हँ जे बोलैत जाइ छलखिन? हे ओ नहि छै मंगलाके कनिया। हँ। गो घंटी बुढ़बाके ससुरके जे मारि मारै छै कनिया, ओ मारि मारै छै, खाय लए नहि दै छै, घिसियाबै छै, टाँग हड्डी पकड़ि कऽ तोड़ैत रहै छै। बुढ़बा कानैत रहै छै। मंगला के कनिया? हँ, मंगलाके बहू। की कहै छै? ई कोना नीक काम करै छथिन? आ बूढ़ भऽ गेलै तऽ की ओ दूर भऽ गेलै? आ जे बुढ़बा कोना मारतै? हे बड़ बेचाराके बड़ दुख छै। आ सैटा अरजि कऽ ढेरी केलकै, खाइ छै, इएरे इएरे मारै छै, ई सब तोड़ि ताड़ि दै तऽ छै। ओते अरजि के केकरा लए रखने छै? वएह बेटा पुतोहु लए ने। आ से देखथिन अभी मारै है, बूढ़ भऽ गेलै। आ हे बेटाके था मालूम नहि छै मंगलाके। मंगलाके तऽ जाहि दिन था मालूम हेतै, मौगीके तऽ एकटा हड्डी तोड़ि देतै कि नैहरे ओगरा देतै। देखथिन काकी, मालूम हेतै आ नहि हेतै ओ तऽ बातक बात छै, लेकिन ई गांव घर के व्यवस्था खराब भऽ रहल छै। खूब भेलै की नहि रे नहि, आब सब कनिया आ मनिया बुढ़बो सिखतै ने। केहन खेलल छत आर छै, ओकरा कहबे ने करै छै बेटाके। कहबै छै बेटाके कहब, बेटा नहि रहिए घरमे, ई मौगी आओर मारत। तऽ डर होइ छै। डर से नहि कहै छै। अड़ोसिए पड़ोसी कहतै तबे ने बुझतै। बड़ी समस्या छै बूढ़ लोक। काकी, सब घर के कनिया मनिया सीख जेतै तऽ सब मारतै पीटतै अपन अपन सासु। ओकरा ई देखै छै ने कनिया घंटी बुढ़बाके, से हमरो टेंशन भए जाइए, हमरो चिन्ता लगैत रहैए जे हमरा आरके कोन दशा हेतै। लेकिन हमरा आरके ओहन नहि यऽ आ ओहन नहि करतै। देखियौ काकी, सीख जाइ छै ओ, रहै रहै नहि रहै, हमरा ओ ओना सीख जाइ करतै छै। ने। हाँ। हम टूप सीन जाके बेटाके कहि देबै, कहि देबै तुरन्त बेटाके। अखने काकी कहै छै टूब सिन कहि देबै, आ जाहि घड़ी मारत ने तऽ ओ घड़ी मे शासन देतै। जखना बेटा के कभी तखना नहि रहतै तऽ आरो जगह कऽ देत, तऽ ओहो डर भऽ जाइ छै लोकके। बात सेहो छै, डरसँ नहि बाजै छै। नहि बाजै जे छै। खाय लए नहि देत, मारत। बेटा हरदम हमरा लग रहै नहि यऽ, अङ्गना घरमे कमबै लए चलि जाइ। तऽ मंगला नहि भेटै हन से? नहि भेटलै। भेटतै तऽ मंगलाके की की हम कहि देबै मंगलाके। ओकरा कहबै जे एना किया कर छौ तोहर कनिया। मंगलाके मन होइ छै कि हमरा बापके खूब मानै छै, आ बुढ़बा तऽ गलि कऽ राम भए गेलै आ मरै लए करै छै। हे एहने भए गेलै सुखा कऽ टिटी। हम कहाँ देखलियै? खाइए लए नहि दै छै, तब अठी चोट मारि पहिले मारै तऽ छै। देखबो करै छलियै, आब तऽ देखबो नहि करै छै। खाना बेगर ओहन छै तऽ की करबै? नहि दै छै भरि मन खाय लए। खाना भरि पीना ताक। मिलै छै तब ने देह दशा बनै छै। हे। आ ओकरा मारे से ओहन छै तऽ आब की तऽ करबै? आँ? एना बेटा नहि तऽ करैके सुनतै चाही। तऽ ओकरो भगवान बेटा देतै। भेटतौ ने मंगला। हाँ। तहूँ लाज लगाबिह, हमहूँ लाज लगा कऽ लगेतै नहि। लगेबै। किया नहि लगेतै लाज? बुझक तऽ एहन कहीं मौगी भेलै? कहाँ कतऽ के मौगी सब अबै छै आ सास ससुर के ओना मारैत रहै छै, जेना अपन माय तेना सासु ससुर ने रहै। एहिसँ बढ़िआँ है जे मरि जैतहुँ। घंटी बा की भेल? लंगड़ाइ छै, खैतस पड़लियै, टांगमे मचार तचार पड़ि गेल, लंगड़ाइ छियै, की भेल? मचोड़ कथी पड़ल? मचरा गेलै टांग, गिर पड़लियै। जिंदगिएमे मचोड़ पड़ि गेलै तऽ टांगमे की पड़त? आ जकरा जिंदगिएमे मचोड़ पड़ि जाइ छै, ओ आदमी कतहु के रहै? कथी लए कानै छै? कथी लए कलपै छै? नहि कलपू, चुप, नहि कानू। की भेलै फेर कहबै तऽ? आइ हमरा बुढ़िया मन पड़ैया कि रहै छल। याद आबैया घरवाली का? एक रत्ती लेट भऽ जाइ छल खाना खायमे, 1 लाख बेज्जत करै छल। ओहिना होइ आ छै। तब जे ओ दै छल परसि कऽ आगूमे, तऽ करेज फाटि जाइ छल। आइ जे दशा हमरा चुप, की कहियौ, की की कहियौ? करबै, मानैया ने मौगी पुतहु, मानैया ने। मारैया, मानत कर। मारै छै। जते एकटा कलिया अपना घरवाला के मानै छै, ताहि लए एकटा कसाई पुतोह होइ छै, से मारैया ओहिना। आना सुनू ने। आ बेटा जखन अबै छौ तऽ बहाना कऽ लै छै, घसिया घसिया कऽ मारै छौ, घसिया घसिया कऽ मारै छौ। आ बेटा एहि समय चलि अबै छै, कहै छै जा जा बाबूजी खसि पड़लखिन। आँय? हँ, कहै छै किया बड़ी ने दूध दही। कसाई घर के बेटी चलि गेलो। बाप रे। बड़ी कसाई घर के चलि एलो। डरसँ नहि बजै छै किछु। एना सुनू ने, डर कथी कहैया? दुख तकलीफ दैया बेटाके कहू। नहि, नहि हिम्मत होइया, नहि। बेटा हमरा तते मानैया जे ओकरा पता चलि जेतै तऽ सामनेमे मारि देतै। हमर जिनगी कते दिन, कते दिनका तऽ जिनगी? ओना कते दिन बेटाके नहि कहबै मरि तब जेबै। बेटा बुझल। मरि जेबै, नहि बेटा तऽ कहतै तऽ हमरा बापके बड़ सुख दै छै हमर घरवाली बड़ सेवा कर आ सेवा करिया एड़ मुका से से तऽ कहै छै हँ, से कहै छै सुनि कऽ मोनमे होइए जे आब बर्दाश्त नहि होइए सभटा बात कहि दे लेकिन कहै छै नहि हम कहब मंगला के हमरा नहि रहल जाता नहि, हम नहि, कहब भौजी, गोर लगै नहि नहि छै। हम कहबै मारि देतै अहाँके ओकरा। ना नहि कहबै कहबै हम देखलियौ जाइत रहियौ हम बकरी लए कऽ घास लए देखलियौ हम कहबै अहाँ नहि कहब अहाँके नामो नहि हम कहब कहबै हम देखलियौ तोहर बाप डरसँ नहि कहै छौ ओ तेना बहाना कऽ लेतै ने तेना बहाना कऽ लेतै भौजी जे घरोवलाके विश्वास भऽ जेतै हमरा बेटाके हँ आकि बाबुए तऽ खेलल झूठ मौगी बजै छै। छै बड खेलल छै। बड़ी कसाइ, बड़ चंडाल। खेलल छै। हम तऽ कहबो नहि कहियै एक सटका दै ने के छियै की हाथ उठेबै आँय? जब हाथे उठा देलकै आइ अहाँके इज्जते नहि रहल कोनो आइ- मोले नहि आइ रहल तक अपना खींच दी आइ तक अपना बेटी पर हाथ नहि उठेलियै तऽ पुतोह पर की उठेबै जब ओ हाथे उठा देलकै अहाँके इज्जत रहल कोनो अहूँ खींच देब अपन कर्तव्य करै छै हँ ओकरा तऽ कुश्ती फुटतै हाथमे पिलुआ पड़तै एकटा माता बात पिताके मारै छै हाथ उठा कऽ एकटा बात कहियौ की हमरा पूरी खायके बड़ मोन करैए पूरी नहि कानू नहि कानू पूरी हम पका कऽ नेने आयब नहि कानू चुप नहि कानू मन करैए जे पूरी खैतहुँ अरे सुनू ने भुजिया खैतहुँ अङ्गना कथी लए लेने आयब पूरिए टा भुजिए ने पूरी पकेबै खीर रिनबै भुजिया करबै सब्जी करबै कोइ देख- अचार आर कोइ देखो नहि। खीराके हरा मटरके अचार बनेबै अहाँके अहाँ चलि आयब अङ्गने भरि मन खा लेब आ तब कहले, हँ जा, मैलो नहि कानू। बुढ़ो रहबो तऽ याद करबो तो अच्छा अच्छा ठीक है हम अहाँ जे जे खेबै ने से से हम अहाँके मन है तऽ हमरा कहि दिअ हम बना कऽ देब अरे की हेतै बूढ़ छै घरवाली मरि गेलै देबे तऽ करबै तऽ की हेतै आत्मा जरै छै कलपै छै हे भगवान देखो बुढ़बाके बुझ जा छै मौगी के कहै लए कहतै ने तऽ केना में मन बसि जेतै मन भर एकरा देखल देखल सब देखतै सिखतै कहाँ गेला हे हाँ की बात बाप रे एना तू कथी लए करै छह जा केना करै छियै हमे ई हाँ कहै छै आरो केना करै छियै हमे मतलब ससुर के मारे मारे तोरा हाथ उठ जाइ छै ने मंगला के सामने में किया ने मारे छह बुढ़वा के आ ओकरा सामने में नहीं मार छह उ निकल जाता तो मारत रहे छह आँय? अहाँ हमर सास हाँ, बनि कऽ एकर एलियै बुढ़वा के हँ। साइज कि देने हमर छै। दियादनी बनि कऽ एलियै हन कि ननैद बनि कऽ एलियै हन शासन करै लए नहीं सास बन के नहीं नंद बन के हम एलियै हन गाँव घर के लोक बन के एलियै गाँव घर के लोक बनि कऽ एलियै हन तऽ समाज के लोक छियै तऽ लऽ जाइए हाँ। बुढ़वा के अहाँ अपना ओहिठाम बड़ माया लगैया दया लगैया तऽ हाँ, करुआ तेल से पिछड़ा देबै पिछड़ा देबै ने। दालि भात तरुआ ई जे तरकारी छै देबै बाल अराइज के रखने से हमरे दऽ एतै उठा के हमरे दऽ जब देतै। हमरा दऽ तऽ उठा कऽ हमरा हाँ। हम अराज करै छियै तऽ तोरा बोलबे लगलियो गे मौगिया जे तू चल हम अपना ससुर के मारै छियै कि खाय लए दै छियै कि हाँ। भगबै छियै तू से तोरा गाँव किया गाँव घिना देला पूरा तोरे सबके जगता सिखा तोरे देला। जगता तू सबके आज एक गमला मार खातिर सास के खरनाटी लऽ लऽ के हाँ, मारी किया? से बात किया? आ नहि गेलो तोरा लोग कहले ते दुआर तोर सास ने गिरल ते दुआर हाँ। हाँ। सहिए कहै छै। हाँ, सहिए कथी गाले कहै से छै? उठै छै। कथी गाले से उठै गाले छै से उठै छै। कथी गाले उठै छै हाँ। एहि गाँव में के मौगी मर्दा चल अपना ससुर के सास चल ने देखै ला हाँ? कहै ला पूछा ना ककरा भागला से। की हाँ? भागला की सास सास के दबदबा हाँ, के रखने रहै छथिन घर में ससुर से के है मारतै। बुझै छथिन मतलब से लगन हाँ। प्यार दुलार से रखै छै हाय रखबै ने तऽ की हमर मन छै जेना मन होतै तेना ससुर के रखबै हाँ। तोरा ठाम मांगि के खाय लगल हँ खाय लगल हँ खाय ला किया जेतै हमरा हाँ? लगन? तऽ तू बाजै वाला के छै हमरा मौगी? लिख तू दक ने, बाजै वाला हमरा के किया छै ने खिएब? हाँ? हमरा दऽ दक बचिया हम किया ने कहीं के। खिएब? अपना घर द्वार सम्हर हाँ, रहै छै छै। हमरा घर द्वार किया ने सम्हारतै घर हुलकी द्वार? मारेला हमर बुलकी घर मारेला द्वार एकदम की नहि सम्हारतै घर द्वार देखै छै कते सएह तऽ कहै छै। तें दुआरे सासुर सबसे गाँव भीख मांगि कऽ मरल रहै तें दुआरे सासुर बदनाम हो रहे तें दुआरे के कहतै आँय? हमरा? हमरा नौ दिन दूगो बैसका रोटी हम देने रहियै बुढ़बा के 2 दिन पहिले मरे से पहिले हाँ, हाँ, किया ने? तऽ उ तऽ केकरो के खाय ला दऽ दै छै क्या करो केकरो के पिया हमरा दै छै ससुर जेतै पानी। हमरा ससुर जेतै ककरो ठन मांगि कऽ खाय लए जेबे आँय? करतै तऽ जेहन स्थिति से तेहन करबे करतै भीख मांगबे केहनो स्थिति भऽ जेतै हमर ससुर दूरा पर से टघरि नहि सकै गाँव घर के ई तब कथी? सबके खराब कऽ देलकै सब कनिया मनिया के तोरे सिखबै जका लागल। तोरे सब जका कनिया मनिया से के तऽ कहै सिखबै छै अपना ससुर के घर से भगलो हाँ। भीख मांगि कऽ खेलका से तू बड़ नीक कहलह हम ठीके बड़ बोलै खराब कऽ देलहुँ। चोर जोर से हाँ? बोलबे करै छै तऽ हम तोरे ससुर के जका हाँ ई बात तू भगा ठीके कहलह चोर बजै छै जोर से सहिए कहलियै। जे अपना ससुर के खाय ले नहि देलकै जे अपना सास के खरनाठिया खरनाठिया देखे ला मारलकै आयल। एक राति मारले देखे ला आ आयल। देखे ला नहि तऽ कथी सुनने लिए नहि हाँ, कोनो ओकरा गाँव में तोहर नहि हल्ला चलै छै आ तोरा तोहर खिस्सा नहि होइ छै देखै गाँव में छियै, तोरा आँय? देखै छियै। देखै छै तोरो हम हमरा नहि सुनने देखै छियै तोरा तोरो देखै हम छियै। सुनने छै कहै छै कि आगू भऽ के जे मौगी सब आयल आ बैस के रहि गेल तऽ बाप रे कहलक हम अपना सास ससुर के घीये लऽ लऽ मालिश करै छी तऽ करतै ने तऽ मालिश। आ ई नहि बुझाइ छै हमसब ना। जे सब पुस्तक ओकर कहानी चलैत रहै छै समाज के बीच में कुछो कहै छै चोरा के नहि कहै छी नहीं हम तो चोरा के चोरा के हम कहै। तोरे अंगना जा जा कहै चोरा छी के भगला कहै। की हमरा अंगना से भगला की की नहि। लबरी मौगी तहि लबरी नहि कहीं। लबरी लुचिया आबि के एकदम से भाषण छोड़ने छै अपन ससुर सास के सम्हार के रखता से तऽ होशे नहि छै दोसरा के कोठी निहारे लग चलै छै कहै नहि के मन में आबे से बजे लागे कुछो से कुछो बजे लागे नहीं कुछो कहै मंगला छै छी रे हां काकी कतऽ जाइ छी रे गोर लगै खूब छै नीके रह कता जेबे एने टोल तरफ जाइ छै एनहिए बेटा तऽ तू नीके छ हां एकटा गप कहबौ की रे मंगला कह न तोहर घर वाली जे ओते बाप के जे मारे छौ तोहर बहुरिया किछो नहि कहै छी मौगी के सनका देने छी गे तू पगला गेली कि तू बता बात- भऽ गेली हन बात कि तोहर पगला। दिमाग में खराब भऽ गेलो हमर बहू हमरा बाप के मारता है हैं कहियो भऽ सकै है जते हमर बहू हमरा बाबू के पूजा करे ने आरती उतारे ने अगे बाप आ जते रे ओकरा बाप। सेवा करे त कोई ने गांव घर के आ बेटी पुतोह जते करत होतै तोहर घर वाली बाप के जे टांग पकड़ के आ हाँ। किली घुर्रा के हेड़े हेड़े मारे छौ पुतोह के वएह झूठ छै। कैला बजै छी गे बुढ़िया अरे। कंठी लेने छै आ झूठ नहीं बाज बाप तऽ सुखे केकरो बेटी पुतोह पर इल्जाम नहीं लगाही झूठो पूछ के कुछो से कुछो बात बजे रे लगे छी मंगला ओना नहीं हैं? बज रहो हम कहियो झूठ बाजे वाला लोग नहीं छियै हम एक दिन जाइत रहियो बकरी लए कऽ खेत देखलियो बुढ़वा के तऽ गिरा गिरा के हेड़े हेड़ हेड़े हेड़ चौआ पकड़ के न कटि रे बुढ़वा घेंगिया कैला तू झूठ बड्ड बजै छी मारै छौ तोहर घर आँय? खाय लए नहि दै छौ हम सबटा बात बुझै छियौ दुनू के ससुर पुतोह में एते प्रेम भाव छै ना मानदान करै छै ना तें तो तोरा सबके नहि देखल ले दिमाग जाइयो छौ। चाहे छै दुनू श्यामो में लड़ाई लड़वा दी तें दुआरे तू सब चाहे हमरो बात के विश्वास नहि होइ छौ कथी? पूरे गाम लोग बुझि गेल छौ कथी पूरे तोरा गाँव बुझि हमरा सन सन बहुत कहे वाला हेतौ ए बुझली ने? हमर बाबू ओहन छैये नहि बुझली हमर बाबू के जते सेवा करै छौ तऽ ककरो नहि करतौ अरे कोन हमेशा कसाई खीबैत घर रहै के छै। चलि आयल छौ तोरा घर में कसाई घर के बेटी चलि आयल छौ चंडाल कसाई आयल छौ कैला उल्टा पुल्टा बात रे बजै छी हमरा बुढ़िया। कने गेल ओहि दिन रे मंगला तोहर घर वाली जे मारैत रहो तोरा बाप के देखलियो से हमरा कने आ गेलै रे झूठ नहीं बजै छौ देखी बुढ़िया ई खाइयो ला बात नहीं आ- दै छौ मौगी ई बात तू सही कहै छी घिसिया हगो घिसिया घिसिया मार छौ हे जय भगवान रे देख हम झूठ नहीं बजै छियै अगर ई बात झूठ होतो बुढ़िया तो तोरा तोरा जे मन है झूठ से हम हेतौ कऽ ने देबो मंगला हाँ। तऽ हमरा आब यऽ जे मन हेतौ से तोरा बाप के याद आब जे हमरा कहना यऽ बुढ़वा ज्ञानी यऽ ठीक छै तऽ हम ठीक छै कहलियै तू मांगल कहलही तऽ हम हाँ। नुका के चोरा नुका के देखबै आ तब देखै छियै हमर तू कनिया हमर बाबू के CID कहिया मारै के छै तू पता लगा के हाँ। बहू के तू देखी तब आबिय तऽ हम बूढ़ छियै तऽ हमरा दू चमका दिह ठीक छै बुढ़वा ठीक छै तू टिटही भए कहला गेलौ सुखा के खाय लए नहि आ मरतौ तोहर बा ठीक छै तू कहली ने तऽ आब हम एहि पर ध्यान दै छियै आ खाली अपना आँखि से देख लेलियै ने तकर बाद हम अपना बहूके देखेबै कन बाप रे बा बाप रे कथी बाप, सोचै ई छलियै छोड़ा कन आँय हमरा कहियो हम सोचने छलै हमरा बहू बारेमे जे एना एना करै छै आब देखियौ तऽ कहे एना एना मारै छै तऽ अपना धपा के देखे पड़तै नुका के देखे पड़तै कि बात सही छै कि बात गलत बर्दाश्त नहि होइए हँ जाइ छी छौड़ा रहै छै तऽ कनि खाइयो ला भेट जाइए नहि रहै छै तऽ पता नहि छौड़ा छै कि नहि कनिया ए कनिया कथी छियै हाँ कथी छियै बोला ना कहलियै जे किछु खाइ लए कनि बड़ी जोर भूख लागल अछि। खाय ले और तोरा दिया हम हाँ जब तू सौंसे दुनिया बेना बटा बान्हि कऽ अयबे कयलहो जे हमरा हमर घरमे पुतहु हमरा बेटाके पिछुआरामे मारैए खाय लए नहि दैए हमरा बेटाके सामनेमे मानदान करैए ई करैए जब सौंसे गाँव घिनाइए गेलै जे हम ससुर महोदयके दुख दै छियै तब कऽ की करबै तोरे आँय? हम नहि ककरो कहलियै नहि केकरो कहलियै आ, बेगर पद नहीं बेगर पद नहीं सौंसे गाँव में शोर होइ छै बेगर ओहि ना आ ओहिना ओ मौगी हमरा से लड़ाइ कऽ के गेल हन के आ उ चुनमुनिया पता नहि हम नहि कहलियै पता नहि हम नहि कहलियै जब तोहर तोरा सब घर में पता हम डेंगाबै छियो घर में डेंगाबै छियो जब तोरा बेटा के नहीं घर में पता छौ जे तोरा मारि लागै छौ रोज के तऽ सौंसे गाँव लोग के केना पता लागि गेलै हम चल गेलै रास्ता पर का घर से कहलियै रास्ता पर का घर छै रास्ता पर का मारल घर छै हम नहीं बता नहीं बैग है बारह नहीं बैग हमरा के बोले तोरा नीक से सरियाइए तोरा नीक से बारह नहीं बैग है जा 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 ए, ई की करै छी तू बाबू बाबू आब नहि बर्दाश्त होइ छै रे बाबू, आब नहि बर्दाश्त होइ छै। बाबू, ऐसे चिकन जोर दो दे खाल नहीं। एते दिन से तोरा मारै छला, पीटै छला, लेकिन आइ तक तू हमरा कहियो नहि कहला कि एना एना हमरा साथे जुलुम करे है, अत्याचार करे, हमरा मारे है, पीटे है। ककर शिकायत करिए रे? रे तोरा संगे ओकरा बियाह कर ले छियै रे, ई घर के खून भेलै ओ, आ ककर शिकायत करियै? और संग कहीं के तेरी तिरिया चाहे तो दैबो, तिरिया चाहे तो दैबो न जाने, तिरिया तिरिया चाहे तो दैबो न जाने। आँय? तो इहे कर छी हमरा सामने में जखनी हम आबै छै तखनी तू कहै छली रे बाबू। प्यार दुलार करे लागै छै, जखनी हम चले तखनी नहीं बाबू, नहीं हमरा बहू के। तोरा। नहीं बाबू, छोड़ छोड़ न बाबू, एकरा हम तोड़ देबो हम डेन हाथ। निकल जो तू हमरा घर से, हरा शंख कहीं कर। आँय? हम आबै छली तऽ हमरा आगे में प्यार दुलार करै छलै, जे छी अहें छी, जे छी अहें छी। आँय, आ तब पीछे में एकरा चारि चोरी के मारि मारै छलै, कहियो हमरा बाबू कहलक नहि। इहे कहै छै तिरिया चढ़ि तऽ दैबो न जाने गई। केहन भऽ गेला तू? आँय, केहन भऽ गेला तू? हम कहै छलै कि हमरा नहि तऽ हमर पूरा गाँव में कोई नहीं कर हमरा बहू नहीं, आ तब जाके तू असली रूप तोरा सामने चलि एलो, हम देखे लेले तू केहन छी जे तू निकल हमरा आइ घर से। तक पुतोह कहियो नहि बुझलियै एकरा, कहलियै घर में एक निकल तू हमरा घर से, घर में रहे के तोरा कोनो जरूरी नहीं, निकल हमरा घर से, निकल। तोरा से लड़े चलियो रे बाबा, कलिया के कोनो दिक्कत नहीं हुई। हाँ, पेंशन के पाई उठा उठा के दे चलो रे, फला चीज दिए, चिल्ला चीज दिए, हम नहीं जाने चलिए कौन कुकर्म के लिए। हाँ, की करने चलिए? कुछो नहीं केला हने, कुकर्म ही कन छै। ई ई हरा सखनी कुकर्म, ई हरा सखनी, ई हरा सखनी कुकर्म केन छले, ई केन छले कुकर्म? हैं? कथी बिगाड़लो के ई बूढ़ पुरान तोरा? एते तोरा चुभे लगलो, कांटा छै गे। ई बूढ़ पुरान छै, 4 दिन के मेहमान छै, आइ नहि छै काल्हि चलि जेतै। कि सब दिन एते रहतौ, घर कजबार नहि रहतौ? हैं, आ तेकरा तू दिन राति मारै छी, खाना पीना नहि दै छी। ओ तऽ हम दसनी बुढ़िया हमरा कहलक तब हमरा पता चलल, हम तऽ ओकरा बात पर विश्वासे नहि करियै, भरोसे नहि करियै, लेकिन आइ हम अपना आँखिसँ देख लेलियै कि तू केहन चरित्रहीन छी, तू केहन छी। आँय, लोक आरके देखै छलियै ताहि दुआरे। लोक आरके तऽ आओर चीज, लोक आरके तऽ आओर चीज देखैत रही, नीक चीज नहि देखा दै छौ लोक आर साथे? आँय, आ खराब चीज तऽ ओते दिमागमे सेट भऽ जाइ छौ कि केना केना सास ससुरके लोक करै छै तऽ उएह गाँव टोला मोहल्लामे तऽ उएह हम घरमे करी। कलिया, आइ बाजि रहल छियै तऽ एते भारी छियै ने तऽ चलि जाइ छी कतहु, कतहु कमंडल लऽ लेब, कतहु भीख मांगब, कतहु बाबू, हमरा माफ कोनो कर दे। मंदिर मठ पकड़ि लेब। हाँ, हम चाहै छी तू दुनू आदमी खुशी रह, सुखीसँ रह। बाबू, हमरा माफ कर देथिन। हम लोग के देखा देखी हिनकर हम गंजन करै छलियै। बाबूजी, आइ के बाद हम एहन नौबत नहि आबऽ देबै जे कहियो हिनकर खाय ला कि पिए ला कोई तरह के तकलीफ देबै। कहियो तोरा पुतोह नहि बुझलियै, बुझलियै? एकटा बेटीके बियाह कऽ के भेजलहुँ आ दोसर बेटीके एहि घरमे अनलहुँ हँ। आ तखन तू हमरा कहियो छोड़ाके नहि कहलियै हम जे तोरा मारतह पीटतह। सही बात बाबू, हिनकरा पर हम बहुत अत्याचार केलियै, लेकिन तैयो ई हमर इज्जत बचैबते रहलखिन, हरदम हमर जान बचैबते रहल। बाबू, आइ के बाद एहन गलती हम नहि करबनि बाबू। आब जे भेलै से भेलै, जब माफी मांगि रहल तऽ माफ कऽ दह। एक बेर तऽ लोक भगवानो माफ कऽ दै छै। अगर आइ के बाद एना करतै तऽ फेर एकर बुझा दुर्दशा लिखल छै। हम तऽ माफे माफ केने छियै। ठीक छै तऽ चल, चल घर चल, सब आदमी मिलजुल के खाना खाइ छी।